बहुत बहुत धन्यवाद के साथ, बहुत बहुत आदर के साथ प्रभु यीशु मसीह के नाम सँ हम अहाँके धन्य कहै छी आ ई मोनमे राखैत छी कि अहाँ सब बहुत बेसी प्रभु यीशु मसीहमे आनन्दित बा हरखित रहू। मान लियौ जिनगीमे आ जिनगीसँ जँ आनन्द चलि गेल तऽ बुझि जाउ कि अहाँके लगमे किछु नहि बचल अछि। हम एक गोटेसँ मिलने रहौं, अभी हालेमे अपन गाम गेल छलहुँ तऽ हुनका लगमे सब किछु छनि, धियापुता छनि, घर दुआर छनि आ खूब टाका पैसा सेहो छनि। मुदा एहिके बादो हुनका हम बहुत बेसी उदास देखलियनि, बहुत बेसी दुखी देखलियनि। हुनकासँ हम पुछलियनि, हमरा मोनमे भेल कि हिनका लग तऽ सब किछु छनि, धियोपुता छनि, टाको पैसा छनि, हिनक स्वास्थ्य भी ठीक छनि, कोनो तरहक बीमारी नहि छनि, मुदा एहिके बादो ई मनुख अतेक बेसी उदास किएक छथि? एहि तरहक लोकसँ की अहाँके कहियो भेंट भेल? जरूर भेंट भेल हैत। हमरो बहुत बेर भेंट भेल छल आ हालेमे एक गोटेसँ भेंट भेला। हुनका हम पुछलियनि कि यौ ई हालत अहाँके किएक अइ? हम आगाँ सुनलहुँ कि ओ दवा सेहो खा रहल छथि। किएक तऽ अनेरे ओ उदास रहै छथिन। तऽ हमरा मोन भेल कि कोनो तरहक बीमारी हेतनि। तऽ ओ कहलखिन नहि नहि कोनो तरहक बीमारी नहि अभी हालेमे 2-4 दिनसँ दवा शुरू केलहुँ हेँ, एके दिन खेने छी। दोसर गपमे एहि तरहक स्थितिमे मनुख किएक फँसैत अछि? आब चलू घुरि कऽ चलि आउ पवित्र पोथी बाइबिलक दिस। संत पौलुस एहि बातक विषयमे बड़ नीक रीतिसँ उत्तर दऽ रहल छथि। उत्तर की दऽ रहल छथि? कि जतऽ जौन गाममे जौन समाजमे अहाँ रहै छी, तरह तरहक लोक रहै छथि, अहाँके विचारधारामे जतेक लोक छथि ओ अहाँके गुटमे आबि गेल आ जतेक अहाँके विचारधाराके लोक नहि छथि ओ दोसर गुटमे चलि जाइ छथि। तऽ एहि रीतिसँ गामोपर समाजोमे गुटबन्दी शुरू भऽ जाइत अछि बहुत तरहके नामसँ। कलीसियोके स्थिति इएह थिक। ई बात नहि कि कलीसियामे एहि तरहके स्थिति नहि अछि। किएक भेल? अहाँके विचारधाराके जतेक लोक छल ओ अहाँके गुटमे चलि अयलाह आ जतेक लोक अहाँके विचारधाराके नहि छलाह ओ दोसर गुटमे चलि गेलखिन। एहि हिसाबे गुटबन्दी शुरू भऽ जाइत अछि। गुटबन्दी भेनाइ खराब नहि, मुदा जँ अहाँ गुटबन्दीके काज एहन केनाइ शुरू कऽ देलहुँ हेँ जे परमेश्वरके इच्छाके अनुसार नहि छनि, तहन अहाँ पाप केनाइ आरम्भ कऽ देने छी। एहि तरहेँ प्रभु चाहैत छथि कि एहि तरहक काज अहाँ नहि करियौक। हम देखै छी पहिल कुरिन्थियोक पत्री आ तकर 3 अध्याय आ 2 पदसँ लऽ कऽ 6 पदमे अहाँ एहि बातके देख सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पत्री तकर 3 अध्याय 2 पदसँ लऽ कऽ 6 पदमे, अर्थात संत पौलुस कलीसियाके सावधान कऽ रहल छथि। कलीसियाके मतलब भेल प्रभुके भवन, जतऽ लोक बैस कऽ प्रार्थना करैत छथि, ओकरे कलीसिया कहल जाइत अछि। प्रार्थना भवनमे एहि तरहके बात होइत अछि। अर्थात पौलुस समझा रहल छथिन कि गुटबंदी में नहीं फंसू, मुदा परमेश्वर के वचनों के भेद के तकर जे आंतरिक तत्व अछि तकरा बुझे में अपन समय बिताउ। जँ अहाँ ई काज केनाइ शुरू कऽ देबै तऽ परमेश्वर के वचनों के ततेक भेद अछि कि अहाँक लगमे खाली समय कहियो नहि रहत। जहने खाली समय आयत एक एक पदके ऊपर अहाँ मनन कऽ सकलहुँ हेँ, तकरा सीख सकलहुँ हेँ आओर अहाँके समय बहुत नीक रीतिसँ बीतत आ बड्ड आनन्दसँ बीतत। तऽ अहाँके लग समये नहि रहत कि अहाँ गुटबाजी करबै। गुटबाजी करैके अहाँके लग समय नहि रहत। मुदा जहन अहाँ अनेरे अपन समयके बिताबैत रहै छी, विशेष कऽ कऽ जे उमरवला लोक छथि, हुनका मोनमे एकटा निराशा चलि आबै छनि कि आब तऽ हमर उमर भऽ गेल, आब हम की करब, आब हमरा की करबाक अछि, जतेक किछु करबाक छल से सभटा काज तऽ हम कऽ देलहुँ हेँ, आब की करब। एहि तरहेँ मनुख एहि तरहक लोकसँ मिलके गुटबाजी केनाइ आरम्भ कऽ दैत छथि। जे परमेश्वरक वचन हमरा सिखाबैत अछि कि गुटबाजी नहि करियौ। कलीसियामे जहने गुटबाजी आरम्भ भऽ जाइत अछि, कलीसिया कमजोर भऽ जाइत अछि। अर्थात लोको अहाँके ऊपर अङ्गुरी उठौनाइ आरम्भ कऽ दैत अछि कि हिनका सबके देखियौ, ई सब तऽ प्रभुक लोक कहाबैत छथि, एहिके बादो हिनका सबके बीचमे गुटबाजी छनि। एकर मतलब ई भेल कि जे मसीही गवाही अहाँके जिंदगीके छल, ओ मसीही गवाहियोके अहाँ कमजोर कऽ रहल छी। एहि तरह संत पौलुस सिखाबैत छथि कि अहाँ ई काज नहि करब, अहाँ तीनटा काज करू। कलीसियाके सदस्य भेलाके कारणे, अर्थात परमेश्वरके भवनके लोक भेलाके कारणे अहाँके तीनटा काज करऽ पड़त। प्रार्थनामे जिंदगी बिताउ, परमेश्वरक वचनके ज्ञानक अर्जन करैमे समय लगाउ, आ तेसर गप, लोकक भलाइमे लागल रहू, जाहिसँ अहाँके भलाइ हैत आ परमेश्वरक महिमा भी सेहो होयत। अब हमरा विदा दिअ।